सिलौटी कूटने वाला, कूटना है मेरा काम, 20 रुपया है मेरा दाम, मैं हूँ सिलौटी कूटने वाला, हाँ मैं हूँ लोढ़ी कूटने वाला। कुटा लिया, कुटा लिया, कुटा लिया। अरे कोई छियै कन्या मन्या सब? कहू की काम? कहलहुँ कि जे कतेक दिनसँ छेनी मरिया नहि चलनि हमरा सिलौटी पर। अच्छा। से मसाला जे दै छियै तऽ छिटकि कऽ भागि जाइ छै एकदम। जे हम तऽ तेहन जकाँ कुटि देबौ, एना कऽ कुटि देबौ। हाँ। जाहि पर तू सरसों पिसबीही, गरम मसाला पिसबी, एकदम गोटा के गोटा बना के रगड़ि देबौ। यौ, तब तऽ बड नीक कुटै छै। आउ, हमरा कुटि दिअ। चल ना। जानै कहाँ छी। पर कुटबाबे के है? आउ ने, हम बता देखाबै छी। कोन छेनी से कुटेबै? यौ। बड़का से कि छोटका से? यौ, जैसे नीक कुटाइ से छेनी से हमरा कुटि देब। अच्छा। आउ ने। चलो ना, देखाओ ना लोही कते चौड़ा है, सिलौटी कते नमहर है। हे देखियौ, इएह जे सिलौटी छी। अच्छा, इहे भेलै सिलौटी? आ हँ, इएह भेलै लोरही। बाप रे बा, बुझाए कते दिन से एहि पर जे रगड़ा रगड़ी नहीं चललै हँ। कहलहुँ ने, कीन कऽ अनलियन, ओहि से एको दिन नहि छेनी मरियाइ पर चललै हँ। बा, पहिला कस्टमर छी बुझली। पूरे गांव घूमि गेलियै लेकिन केकरो पास लोढ़ी सिलौटी नहि। अरे तऽ तेहन समय चलि एलै जे देखै छियै घर घर मिक्सचर मशीन रखने है, चट सए में देलक आ मसाला पीस लेलक। लेकिन अखनो जे लोढ़ी सिलौटी पर के मसाला के जे स्वाद होतै से मिक्सचर मशीन के स्वाद तें पर करतै। दुआरे जे छै ने, देखै छियै, छहैलो जाइ छलै तऽ दुइयो दोखरा रहै छलै, तैयो हम इएह पर पीस कऽ आओर सब्जी बनबै छियै। हमरा तब मिक्सी में के मसाला एहि नहि पर नीक के लगैए। पीसल, एहि पर के रगड़ल जे स्वादिष्ट खाना लागत से ओहि मशीन में के नहीं लागत। हाँ हाँ, कनी नीक से कुटि दिअ। हम तऽ तेहन जगह कुटि देब न, तेहन जगह कुटि देब जे देखबै। आर सुनू ने। की? कते पाइ? पाइ तऽ नहि कहलियै पहिले। अरे बोहनी पोहर के टाइम है, जे अहाँके वाजिब बुझायत से दऽ देबै। सिलौटी सिलौटी के देख सुनू। लियौ कते लंबाई चौड़ाई है। तऽ वाजिब कहै छियै अहाँ तऽ एकरा हमे 2 रुपैआ, एकर हमे 1 रुपैआ देम तऽ लऽ लेबै, जब हमरे पर छोड़ै छियै तऽ। 2 रुपैआ 1 रुपैआ के जमाना है आँय? तऽ अहाँ अहाँ कहै छी- बतबियौ, 2 रुपैआ 1 रुपैआ के जमाना है? तऽ अहाँ कहै छियै जे बहिन के बेर छै आ जे खुशीसँ दऽ देम, तऽ हम खुशीसँ अहाँके 3 रुपैआ अहाँ देब। कुटबाउ ने, कुटबाउ ने, की बुझलियै? जब बढ़िआँ जकाँ कुटि देब, ओहि पर मसाला पिसाय लगतै, लगराय लगतै, तकर बाद अहाँ ठीक हमरा छै, पाइ कनि नीकसँ कुटू। आलिए, बैठू। सुनू ने, नीकसँ के कुटि दियौ। हाँ, एकदम हम ठीक से कुटि देब। या ई क्रीम कथी निकालै छै? क्रीम केना लगेबै या? अरे क्रीम लगेबै ने एहि पर। कते दिन से एहि पर छेनी नहीं चलल है, हथौड़ा नहीं चलल है। आई जे क्रीम लगेबै तऽ ई मोलायम होतै, सट समय में छेनी गुप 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 गिर जेतै। अच्छा, तऽ ठीक छै। बुझलियै? चल। जल्दी कुटू। लोढ़ी सिलौटी के करबै आई कुटान, देखिहा हो देवता हो, देखिहा भगवान। यौ, भगवान किया देखथिन कुटै बेर में? अरे यहाँ के पता नहीं है, कोई भी काम शुरू करे से पहले भगवान के नाम लेल जाय है। नहीं तो हमर जे छेनी एहि पर चले है हथौड़ी। हाँ। तऽ केहन केहन लोरी सिलौटी हेग दे है। हेग दै छै? हाँ, माने जब ही हम छेनी मारी ना तो 2 टुकड़ी भऽ गेल, 4 टुकड़ी भऽ गेल। हमर छेनी बर्दाश्ते नहीं करे है ई की लोरी तू बाजि सिलौटी। रहल छौ हँ? हमरा सिल्ला के नहि फड़ियह। कुटै के छै तऽ ठीक से कुटि दे, नहि तऽ जा। तब ने हम मलहम लगा रहल छियै। अच्छा। अहाँ तऽ दिए नहि करब। पहिले हम एकरा साफ करबै, कनि पानी लऽ के आउ। यौ के दाइ, बरस साफ केला मारै करबै छौ? ना, बहुत दिन से एहिमे जाम लागल है, जंग लागल है। एहि पर जे छेनी चलेबै तऽ छेनी फँसि जेतै। हाँ। ताहि दुआरे बरस से साफ करै छियै। ई तऽ कपड़ा धोए वाला छै, तऽ सिला पर तू केहन कहाँ जे छै से बरफ से लऽ के दऽ देलै पर। अरे कपड़ा धोए वाला रहे, कुछो धोए वाला, हम ई जंग के छोड़ेबै ना। देखो। अब देखियो, आब जे हम काजर लगेबै सिलौटी में। हौ। सिल्ला कुटै ला एलहो हन कि ओह। काजर लगबै ला? अहाँ तऽ बाते नहि बुझि रहल छियै। हम काजर एहि दुआरे लगबै छियै कि कहीं डाइन जोगी के नजर नहि लागि जाय सिलौटी पर। गे। एहि दुआरे कि छेनी मारबै अहाँके छिटक के लागि जायत, अहाँके घोपा अच्छा। जायत। हैं? हमरा नैहरा में आबै छलै सिल्ला कुटै वाला तऽ छेनी सीधा पर कोई भरोसा नहि, केनियो छिटक के घुसि जाइ है। है सुना, हमरा नैहरा में आबै छलै सिल्ला कुटै वाला तऽ सीधा छेनी मरिया निकाले आ धाय धाय कुटि कऽ पैसा लै चलि जाय। ओ दोसर तरीका से कूटे, हम सब कुछ मानि छानि के कूटे छियै कते विध जेकर व्यवहार, अहाँके कोनो दिक्कत नहि होय। पहिले काजर हमरा कते लगबै दियौ। विध व्यवहार कऽ कऽ तब सिल्ला कुटबो। देखो हौ, ई तऽ कारी पूरा लगा देलकै कि केना मसाला पिसबै पर हो। रुकू ना। मर, ई कथी छियै हो? चेक करै छै जे कहाँ कहाँ एतऽ कुटायल है, कहाँ कहाँ नहि कुटायल है। छेद देखै छियै एहिमे। कहलियै जे जहिया से कीन कऽ अनली हन अखरे छै, कतौ ने कुटायल छै। छेनी मरिया पर चलबे ने कुट चललै एहि पर तऽ लोढ़ी नहि चललै हन। ना, लोरही चललै। ओहने के ओहने है। लोरही तऽ चललै, मसाला पिसलियै नहि पिसाइ छै। छेनी मरिया कहियो चलबे नहि कैले नहि पर। ओ तऽ उहे ने देख रहल छियै छेदा। देखो केहन ई कुटै वाला अइलै हन सिल्ला कुटै वाला। ओ बुझि गेलै, एकर बीमारी पता चलि गेलै। हौ, हमरा सिल्ला में कोनो बीमारी भेल? ई की तू बाजि रहल छो? अरे बीमारी पता चलि गेलै एकर, कोन बीमारी है जे। गे मिया, गे मिया, है ऊ की लगा देलहो? है हम्म। दवाई लगबै छियै। है कते महका लगलै, बक की लगा देलहो तू? जा। रुक जाओ। बाप रे बाप, कहै जे छै बियाह से बड़ा विधे भारी। वएह तू जते कुटबा ने तते जे छै से एकरा ई की नापऽ लगलै हौ? ई तार से कथी नापै छौ तू? साइज एकर नापै छियै, साइज लंबाई चौड़ाई पता रहतै तब ने एहि पर छेनी चलेबै। हैं? बाप रे बाप, केहन कते दूर एकर एरिया है, स्क्वायर फीट देखबै तकर बाद हम छेनी चलेबै। तऽ ओहिके बाद क्या गो रुपैआ मत्था होतै हमरा हिसाब हम पका जोड़ि के देबो। लेबै। मत्था हमरा तू पका देबो। हाँ, एतेक हम देखलियै लेकिन तोरा सनक नहि देखलियै सिल्ला कुटै वाला। आँय, ई नापि कऽ तब कुटतै। देखो आ की नापै छौ? जा। भऽ गेलै, आब एकटा लास्ट बचि गेलै ई क्रीम। गे मिया, गे मिया, हाय ई लस्सा रहै तऽ ई की लगा देलौ? बक। हाय, रुक जाओ ना, एहि पर छेनी छी हलतै सट सन कुटा जेतै। गे मैया, गे मैया, हौ देखी। हौ गे मैया, गे मैया, केहन महकै छै सरल सरल। हौ, हमर मसालो खराब भए जायत, केना तरकारी खैबै यौ? मसाला नहि खराब होतै। कूटे के बाद जे है कोनो हरियर पत्ता जे है पर पीस देबै दू चारि बेर, सब साफ भऽ जेतै। गे मैया, गे मैया, हौ ई गे ई चीज लगा देलहो? ई क्रीम सब एकरा मोलायम करे के लेल जे सट सने में घुसि जेतै छेनी। ई तऽ 75 रंग के क्रीम रे तऽ ई रे, कतेक जे है विध व्यवहार कऽ कऽ तऽ कुट। हौ, तोरा कुटै के छौ कि तू ई की कर रहल छौ? हम जा। आब ना कुटबै। तखन से हम खोम की कहाँ करै छौ? ई कुटै छौ, खेला करै छौ? आब कुटबै, देखियौ आब ई जे क्रीम लगा देलियै तऽ छट सने में घुसि जेतै छेनी। देखो हौ। हाँ। हमरा नैहरा में जे कुटै छलै सिल्ला तऽ नीक नीक गीत गाबि कऽ, आ तू चुपे चाप कुटै छौ। गीत गेबै कि? ए, ठीक से कुटिया सिल्ला नहि हमर फूटे। ठीक से एकरा राखू ने, ले ऊँच पर किया धऽ देलियै, हिलै है ई। हे, तू ठीक कला नहि हो, बड भारी छै। ए, सुना ने, एगो गीत गाबो ने। गीत गाबै छियै। आ सुना, ध्यान से कुटियह सिल्ला, जे हमर फूटि जेतै तऽ हमर घरवला अयतै तऽ देखतै के तखनी हमरा पीटऽ लगतै आ घरेसँ निकालि देतै। है गाहो ने एगो हो। गबै छी। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो तुम, कितनी सुंदर हो। सिंगार तेरा यौवन, यौवन ही तेरा गहना। सिंगार तेरा यौवन, यौवन ही तेरा गहना। तू रूप की है मोती, फूलों की है तू गहना। पूरे खुशबू जब चले तू बाजार। बाजेगी नहीं झनकार, न कुजरे की धार, न मोतियों की हार, न कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो तुम, कितनी सुंदर हो। आओ। हाँ। कते सुंदर गाना गेल हो। आइ तक हमर दुल्हा एहन गाना नहि सुनेलकै रहे। तू तऽ गाना जे गेल हो से हमरा तऽ दिलमे चुभऽ लगल। बस एकेटा गाना सुनि के? अरे गाना के तऽ हम पिटारा रखने छियै, एक बार एक गाना सब गाबै छियै एखन। पहिले हम रहियै ने कलाकार रहियै, सिंगर ओहि जमाना में। जै समय कैसेट जे चलै, फ्लॉप कैसेट के फ्लॉप सिंगर रहियै। तते गाना निकालियै, तते गाना निकालियै, एकोटा गाना हमर हिट नहि भेलै, सब फ्लॉप चलि गेलै। तैं दुआरे ओहिया से हम एहो छेनी लऽ के लोरी सिलौटी कुटे लगलियै। ओतेक बड़ा सिंगर भऽ कऽ आ तब ई सिलौटी कुटे वाला किया बनि गेल हो? की करबै, सब किस्मत के खेल है। किस्मत जेकर टांग उठा दे से स्टार भऽ जाइ, आ जेकर किस्मत टांग गिरा दे से छेनी आ लोरी सिलौटी कुटे लागे। आहा, कतेक नीक जे छै से। एहो, तोरा बियाह भेल छ? बियाह? हाँ। बियाह तऽ हमरा भेल छल, लेकिन बहू हमर झाल मुरही वाला के साथे उड़ेर गेल। गे माय, गे माय। तहिया से हम ओहने छी, रर मुसमात नहीं, गाँवे गाँवे भटकै छी। नहि कानू, ओहि धोछियाके नीक नहि हेतै जे एतेक सुन्दर दुल्हाके छोड़ि कऽ आ झालि मुरही वाला साथे चलि गेलै बजर खसनीके। की करबै, लए गेलै तऽ जाय दियौ। अहाँ अपन सिला कूटै छी ने, एना कऽ गुजर बस कऽ लेब। नहि कानू, चुप भऽ जाउ, चुप भऽ जाउ, नहि कानू, नहि कानू। अरे हम बहुला थोड़ी कनै छी। तब कथी लए कानै ई छी? लोरी सिलौटी जे कुटली 340 रुपया भऽ गेल, लाउ। 340? हाँ। ऐं, ई की अहाँ बाजऽ लगलियै यौ? अहाँ कहलियै जे बहिन कऽ देबै जे अहाँके जुड़त, हम तऽ कहलहुँ जे 3 रुपैआ अहाँके देब। 340 रुपया भेल टोटल, निकालू ने। जादे नखरा करै छी। देखलियै नहि कते अथी हम केलियै हन, कोन कोन क्रीम एहि पर लगेलियै हन। पहिले ब्रश से एकरा साफ केलियै हन, फेर उ क्रीम लगेलियै, फेर उ क्रीम लगेलियै, तीन गो चारि गो क्रीम लगेलियै, फेर छेनी हथौड़ी चलेलियै हन। ओते घाम क्रीम हम पसीना कहलहुँ चूसि ने लगबै लए। हाँ? लाउ 340 रुपया लाउ, जादे नखरा नहि करू। 340 नहि देब हम, 3 रुपैआ देब। है जादे नखरा करै छी अहाँ। पैसा देब कि नहि देब? तऽ पहिले अहाँ फाइनल किया नहि कुटबा केलियै? लेली हन आ कुटबाबे के बाद अहाँ अथी करै छी। कथी हम कुटवा के? हम कहै छी सही। हे, नखरा कथी करै के छी? हल्ला होइया? यौ। हाँ। ई सिला कुटै लए अयलै तऽ कहलकै जे सुबहके पहर छै जे बहिन कऽ देबै तऽ हमरा कुटि दै छी। तऽ हम कहलियै ठीक छै अहाँके दऽ, आ पैसाके बातो नहि फाइनल किया ने केलियै। पैसा के बात केलिए काज करबै से। अहें बतबियौ तऽ एते बड़का लंबा चौड़ा सिलौट है, ओहि पर क्रीम लगेलियै हन, काजर लगेलियै हन, तकर बाद छेनी हथौड़ी चलेलियै हन, ओकरा साफ केलियै हन ब्रश से, टोटल मिला के 340 रुपया भेला। देखियौ की दैत बेरिया भेलै? कथी करै। ई काना लगलै बुझलियै, ई अपना घर के कहानी करऽ लगलै घटना के, तऽ वएह में हम रहि गेलियै। आब ठीक से हम एकरा दामो नहि केलियै। लाउ, तऽ पहिले 340 दाम रुपया दूरी लाउ। कऽ लैतियै ने। अहाँ तऽ एहन पागल आदमी केओ भेटत? हैं, कहू तऽ, 300 के सिलौटी आ लोढ़ी छै आ 340 तऽ कुटाइ अछि, मने जतेक बाउन है ततेक लाठी। एक बेर कहलकै जे जे जुड़त, लेकिन फाइनल हम नहि जे दे केलियै। ने, जादे नखरा नहि कर, निकाल जल्दी। लेकिन हम कुटबे बेर में मन लगलौ हैं। हम 340 अहाँके नहि देब ओते पैसा के। ई केना के जे छै से दऽ देख दिअ। लियौ भाई साहब, देख लियौ, समझाइयो ये अपना थोड़ा बाप के। एहन के पागल हेतै पूरा बाप के इंडिया में? समझाइयो। पहिले कुटबे लोक बेर में दाम मन लगलै, कऽ लै क्रीम छै, लगा तकर लगा बाद के की कऽ- छेनी चलबेल के हथौड़ा चलबेल के सुनू, सिलौट अगर हम पर। दाम नहि केलियै तऽ की एतेक दाम लऽ लेतै? जतेक सिला नहि ओते दाम लऽ लेतै। जोगे मूर्खैया नहि तन लो, एक रतिया अहें के दऽ नाम दिअ, अहें दऽ दिअ, पैसा दिअ। अकिल नाम छौ। दिअ, लाउ ने, अहें लाउ ने। बहू के नहि है तऽ सैं दऽ देतै ने। एक रति मूर्खाई होइया कि जे मुँहे तोड़ि दियौ हे, तोरा। सुनू यौ, 10 गो नहि तऽ 20 गो रुपया दऽ दियौ, चलि दियौ। 340 रुपया लाउ, नहि नहि दियौ। तऽ लोरी सिलौटी उठाबऽ लऽ के चलि ए, जाउ। एते सस्ता छै जे लऽ कऽ चलि जेबै? लाउ ने पैसा, निकालू दऽ ने। दियौ ने। हमरे 40 गो रुपया दऽ दिअ आ ई सिलौट आ लोढ़ी नहि निकाल। है ढौआ निकालू ने जल्दी। ढौआ निकालू। नखरा केने मौगी छी। के बिन पुछले ककरो से किछु कल। सुनू ने, 10 गो चाहे 20 गो दऽ दियौ ने, ओ चलि जेतै। ले तऽ 10 गो 20 गो। हाय, हम भीख नहि मंगै छी। एते देर से हम एहिमे ब्रश लगेली हन, क्रीम लगेली हन, तेल लगेली हन, आ तब जाके काजर काजर लगेली हन, आ तब हम छेनी हथौड़ी से कुटली हन। तऽ अहाँके कहलहुँ ने लगबै हम लए। कोनो भीख मंगा नहि छी, भिखारी नहि छी। जे अकिल के मोट हैं। हेलो ने पैसा मर्दबा। ले पैसा, जा। जे नहीं हमरा तऽ तामस। जल्दी मर्दबा पैसा। ले। मसाला हम पीसै छलियै तें नहि हम बोला कऽ लेलियै कुटै लए। ला ना पैसा जेबी में पोछ के दिहे नहीं। नहि दियौ, नहि ओते पैसा दियौ। तोरा कारण हमरा की नहि करऽ पड़त, अकिल तऽ छौ नहि। नहि दियौ यौ। दिअ नहि पड़तै तऽ। जल्दी निकालू। रुकू ना। निकाल ना मर्दा बानी। ले। उतारे बने में बहुत बड मन लगे है। एक सौ। कते दिन से जाम लागल छले सिटी पर, तोरा मालूम है कछु ओहि पर रोड ही नहि चलल छले आ ताहि पर हम छेली बिन चला हमरा से देलियै। पूछले तू किया एहन काज केलियै? अहाँ नहि छलियै तें नहि। नहि छलियै तऽ लोक पहिले दाम दृढ़ कऽ लै छै ने। ले जा। केहन जा, तू केहन जा। आदमी से पाला पड़ि जाय से नहि जाय। की ला ओते पैसा दऽ देलियै? अकिल के गोटू आदमी, तोरा एको रति दिमाग छलौ? तोर बुद्धि घटना घोटना में चलि गेलो की? ठीक के कहै ठीक छी छै, हम। कहै छी। ओकरा मंगनी दाम- में गेलो हैं, 300 के सिलौटी लोढ़ी रहौ आ 340 हुआ के लऽ कऽ चलि गेलौ, लैत रह। यौ, बहुत बड़ा हम भूल केलियै जे बहुत फाइनल बड़ा पहिले नहि भूल दाम केलियै। देलियै। एहने एहने भूल करै छै लोक। पहिले लोक पूछि लै छै, नहि बुझाबै तऽ गाछो वृक्ष सब पूछि लै छै। लेकिन आब गीत सुनऽ लगलही। आब हम एहन काम नहि करबै कोनो आब चीज, हम एहन बिना काम नहि सोचि करबै। समझ हम कदम नहि उठेबै। आब पहिले फाइनल कऽ लेबै तखने हाँ, जा कऽ। फाइनल आब कऽ लेबै। लऽ कऽ चलि गेलहुँ, भरि दिनके रोज कमाइ गेलहुँ, आब घरमे बना लिअ चाउर दालि तरकारी, आबि जेतौ सीधा सम्मर। तोर एहन औरत रहै छै से घरके बिगाड़ि कऽ राखै छै। की करबै हम? देख लेलियै श्रोता बन्धु, हैं अकिलके कते नीक आदमी छै। कोनो भी काज करी आ या करबाबी तऽ पहिले ओकर दाम दृक करबा ली। जो दाम दृकमे पटए तऽ काज कराबी आ नहि पटए तऽ काज नहि कराबी, किया तऽ एहने बेकूफ औरत सबके लोक ठकि लै छै। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।